नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और एखन हमरा संग छथि रमन चचा जी। अहाँके हम एगो अमेजिंग चीज बताबऽ चाहै छी जे रमन चचा जी हमरा शुरूसँ बहुत मदद केला है और नैतिक समर्थन हमरा पूर्ण रूपसँ भेटैए। एगो आशीर्वाद जे होइ छै से ई अपन हमरा अनुभवके रूपमे हमरा दैत रहै छथि। तऽ हम चाहै छियनि चचे जीसँ आइ हम किछु किछु सुनी। चचा जी, की समाचार छै? ठीक छै। अहाँ तऽ जगमग मिथिला के बड़ा सपोर्ट केलियै शुरूसँ। हँ, बहुत एक सालसँ तऽ कहिए रहल छी। आ अहाँके आओर जे छै से जतऽ जे माने बुझऽके रहैया सेहो अहाँ अबै छी तऽ कन्वेंसिंग कऽ दै छी। बिल्कुल चचा जी। आओर एखन तऽ अहाँ 4 आदमीके लऽ कऽ हँ बिल्कुल, 4 आदमीके डायरेक्ट मे मतलब इन्वॉल्वमेंट। शुरूमे तऽ अहाँ असगरे आयल रही, लेकिन एखन तऽ 4 आदमी लऽ कऽ अबै छी। अबै छथि विद्यार्थी सब तऽ हमहूँ अहाँके सपोर्टिंगमे रहिते छी। काज चलिए रहल अइ आओर भगवान करथि जे आओर आगाँ अहाँ सब बढ़ी। चचा जी, हमर एगो सोच अइ जे मिथिलाके अंतर्गत रोजगारके एगो बड़ा समस्या छै। ई हमर एगो सोच रहैए, तऽ एहिके लऽ कऽ काज केनाइ हम शुरू केलहुँ। हमरा नहि लगैए, हमरा नहि मतलब पता अछि जे आगाँ की हेतै। हम ई चीज सोचि एहिमे मिथिलाके जे नवयुवक छथि से अपन परिचय एहि थ्रू दऽ सकै छथिन जे कि हँ, हम मिथिलाके वासी छी, नवयुवक छी, मिथिलाके आगाँ बढ़ाबी, एहि चीजके मिथिलाके प्रोडक्ट अइ, हम एहिमे जुड़ि कऽ कमीशन पर या जेना होइन ताहि हिसाबसँ ओ आगाँ बढ़ाबथि एकरा तऽ आओर अति उत्तम। चूँकि हमर सबके मिथिला एतेक पैघ जगह छै, एतेक पैघ क्षेत्र छै एकर, जे हजारो लाखो आदमी एतऽ, करोड़ो आदमी रहै छथि एतऽ और हर आदमीके किछु ने किछु दैनिक यूज रहै छै। अगर सब युवा किछु ने किछु एहि तरहके अनथिन तऽ हमरा लगैया जे छै से बहुत आदमीके रोजगार भेट सकै छै। ई तऽ पार्टो टाइममे कऽ सकै छथि। बिल्कुल, पढ़ाइके साथ साथ तऽ पढ़ाइ करत, ओकर बाद जे छै से पार्ट टाइममे जखन समय भेटै छनि तहू टाइममे कऽ सकै छथि। बिल्कुल, कोनो तऽ जरूरी नहि छै जे कि हम पढ़ाइ छोड़ि दियौ, रोजगार छोड़ि दियौ, तकर बाद हम। सबसँ बड़का चीज की छै ने जे बाड़ीके पटुआ तीत लागै छै। जे बच्चा दिल्लीमे जाकऽ 1000, 1500, 2000, 3000, 5000के नौकरी करै छै, ओ बच्चा अहाँके अपन ग्रामीण क्षेत्रमे अगर काज करतै तऽ ओकरा शर्म लागै छै, चूँकि ओकरा एकटा साख छै। ई तऽ बहुत गलत बात छै जे ग्रामीण क्षेत्रमे कोनो तरहक जे शर्म करै छथि, ई तऽ गलत बात छै। तऽ अपन हुनर जे छै से निकालक चाही। बिल्कुल, जे क्वालिटी छै से ताहि चीजके लऽ कऽ तऽ कहीं ना कहीं हम हमर कोशिश रहैए जे किछु ने किछु अहाँ सबके बीचमे आनी, बात करी। अपन लोकसँ जहन बातचीत करबै, जुड़बै, तखने ने कोनो चीज हेतै। तऽ ई एगो फैक्ट छै आओर नो डाउट हमरा कोनो किनको जे छै से मैसेज देबऽके मतलब नहि बनैए। बस एगो चीज जरूर कहब जे मिथिलाके इंडस्ट्रियली रूपसँ स्ट्रॉन्ग केनाइ हमरा सबके जरूरी छै। ताहि दुआरे कमसँ कम अगर इएह मैसेज अगर 10 आदमी तक पहुँचै छै तऽ एटलीस्ट आदमी ई तऽ बुझै छै जे भाइ इहो एगो जरूरी मुद्दा छै। किछु चाची, अगर मानि लिअ 10 आदमी तक मैसेज जाइ छै। ई बहुत बहुत जरूरी होइ छै। ई सब जे छै से युवाके आगाँ बढ़बाक चाही आ मैसेजो गेनाइ बहुत जरूरी छै। बिल्कुल। तऽ युवो किछु आगाँ बढ़त आ एहिके चलते ओहो अपन दूटा पाइके रोजगार करता आ सङ्गे प्रोडक्टो बढ़तै। बिल्कुल, आओर दोसर बात की छै जे अपना सब ओहिठाम बहुत तरहके चीज छै, जेनाकि हमरे सब संगे बहुत रास एहन युवक छथि जो काज करै छथिन, मित्रवत बुझियौ कि हुनका हम संग दै छियनि हर रूपसँ, तऽ कहीं ना कहीं ओ अपन पढ़ाइके सङ्गे सङ्गे इहो चीजके हैंडल कऽ लै छथिन आओर हुनका किछु अपन पढ़ाइके खर्चा निकलि जाइ छनि इम्हर। बहुत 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 नीक चीज छै ई। बहुत माने बढ़िआँ भेलनि ने जे हुनका अपन ट्यूशनके फीस निकलि गेल या पॉकेट खर्चे निकलि गेलनि तऽ कम। अच्छा अच्छा चल, एगो चीज आओर छै जे एंगेजमेंट जहन रहै छै ने अहाँके पढ़ाइके संग, अगर अहाँ स्पेशली पढ़ाइ कऽ रहल छियै, नो डाउट बहुत सारा स्टूडेंट करै छथिन, करबाको चाही, लेकिन एंगेजमेंट आदमीके जे मेंटली रूपसँ छै, अगर ओ पढ़ाइके संग संग किछु आओर चीजके हुनका अगर लागि रहल छनि तऽ ओ संगमे किछु काज हुनका देखबाक चाही, करबाक चाही। बहुत बहुत जरूरी छै ई चीज। बिल्कुल। एहिसँ की होइ छै जे सबसँ पैघ बात छै जे कि जँ अहाँ कतहु काजमे लागल छी तऽ ओहिमे की होइ छै जे कि अहाँके व्यर्थके समय नहि रहत। कर्ज माने काजमे लागि गेलहुँ, कर्ममे लागि गेलहुँ, सङ्गे शिक्षोमे छी, तऽ एहिसँ अहाँके सब समय अहाँके उपार्जनमे आबि गेल। कोनो समय अहाँके फालतू नहि गेल, सब समय कार्यमे लागि गेल। बहुत नीक चीज छै ई। एहिमे जँ जुड़ाइ तऽ बहुत बढ़िआँ छै। आओर जेना चाचाजी कहबे केलथि हेँ, एक सालसँ बेसीसँ हमरा चाचाजी संगे कनि पहिले रहै छलै जे बहुत बेसी समय, लेकिन आब कनि भऽ जाइ छै समयके लऽ कऽ, लेकिन हम जखन आबै छी चचाजी लग बैसै छी, बातचीत करै छी, आओर एहन एहन अभिभावक बहुत रास छथिन जे अहाँके नैतिक समर्थन दिलसँ देता। ताहि दुआरे अगर अहूँ सब किछु करऽ चाहै छी तऽ जरूर करू। ग्रामीण स्तर पर अति आवश्यक छै। अगर अहाँ नहि करबै तऽ आबऽवला समयमे अहाँके जमीनके बड़का बड़का कंपनी जे बाहरमे काज करै छै, ओ कंपनी की करै छै तऽ अहाँके जमीनके खरीद लेत आओर अहाँके अपने घर पर गिरवी अहाँके राखि देत। एक तरहसँ अहाँ बुझियौ तऽ अहाँके जमीन खरीद कऽ ओतहिके अहाँ फेरसँ रेंट पर रहबै, एहन स्थिति आबै छै। अहाँ जाकऽ देखियौ बाहर सबमे, शहरमे जहन जेबै तऽ अहाँके लागत जे बहुत एहन आदमी छै जो अपन जे ओकर मकान छै ने, ओकरा मतलब रेंट पर, किराया पर दऽ देने छै ताकि बेसी ओकरा पाइ आबै, आओर ओ अपने किछु नहि करै छै, कोनो छोट मकान खरीद लै, मतलब ओकरा रेंट पर लऽ लै छै आ ओ रहै छै, ओ किछु नहि करै छै। ताहि दुआरे अपन क्षेत्रके मजबूत करैके लेल ई अति आवश्यक छै। किछु ने किछु चचाजी किछु ने किछु उपार्जन केनाइ जरूरी छै। उपार्जन सबसँ पैघ चीज होइ छै, आ ओहिमे अपन समय बर्बाद नहि करी, घूमी नहि, कोनो चीजमे लागि जाइ। आ लागि गेलासँ की होइ छै जे अहाँके 2 पाइ 4 पाइ 10 पाइ जे भेल से रोजगारो भेल, आ सङ्गे सङ्गे समयके सेहो सदुपयोग। ओहि क्षेत्रमे अहाँके फेर नॉलेज सेहो एक्सपेंड करैत जाइ छै, आ नॉलेजो भेल आ सदुपयोगो भऽ गेल। मैथिलके सबसँ बड़का समस्या ई छै शाहजी, जे ओकरा कमसँ कम 10 लाख रुपैआ जाबे तऽ नहि हेतै जेबीमे ताबे तऽ ओकरा लागै छै जे कोनो ढङ्गके हम काज कऽ नहि सकै छी। आओर अगर ओ करितो छै, केओ केओ करितो छै, तऽ ओकरा लागै छै कि जे ई अपन फालतूमे टाइम वेस्ट कऽ रहल छै। बिजनेस कखनो जे छै से रुपैआसँ नहि होइ छै, बुद्धिसँ होइ छै, बुझलियै, आ परिश्रमसँ होइ छै। आइ जे धीरू भाई अम्बानी पेट्रोल पंप पर पेट्रोल नहि दैतै तऽ की ओ धीरू भाई अम्बानी होइतै? तऽ तहिना आइ बिरलेके जीवनी लऽ लिअ अहाँ, तऽ ओ चना नहि बेचतै तऽ आइ बिरला होइतै? हँ, तऽ कार्य करऽके माने चेष्टा चाही आओर लग्न चाही। एहि लग्नसँ जे छै से आदमी बढ़ि सकैए। धीरू भाई अम्बानियो भऽ सकै छथि, बिरलो भऽ सकै छथि, जमशेद लाल टटो बनि सकै छै। बिल्कुल, आओर मिथिलामे बहुत आवश्यक छै शाहजी। मजदूर जोन बनि कऽ हमर सबके मिथिला रहि गेल छै। जखन अहाँ आवाज करियौ, आंदोलन उठबियौ, हम तऽ एहि चीजके देखलियै बड़ी नजदीकसँ। बहुत ज्यादा आवाजके प्रेशर बनेबै, सरकार एकटा अहाँ लेल ट्रेन लॉन्च कऽ देत, लेकिन एतऽ रोजगारके कोनो एहन व्यवस्था नहि होइ छै। ओहिमे हमरो अहाँके बहुत बड़का कमी छै, हम अहाँ करै नहि छी। आइ चाचाजीके ई दुकान छै एहिठाम, अहाँ अगर एबै प्रोडक्ट किनलियै तऽ कतहु ने कतहु एहि दुकानसँ नो डाउट पूरा गाँवमे नहि चचाजी तऽ केओ ने केओ खोलबे करतै, करबे करतै, लेकिन अगर अहाँ किछु नया कॉन्सेप्ट लऽ कऽ एबै तऽ आओर ओ अलग अलग चीज हेतै। ताहि दुआरे सर मतलब चारू चौतरफा जे एगो कहै छै डेवलपमेंट, ओ मिथिलाके जाबे तक चौतरफा डेवलपमेंट नहि हेतै ताबे तक हमसब मिथिलाके समृद्ध कल्पना नहि कऽ सकै छी। ई बातके जेहनमे हमरा अहाँके बैसाबऽ पड़त। हम अहाँ अपन अभिभावकके पास जइयौ, हुनका लग बैसियौ, हुनकासँ विचार एक बेर अहाँ ओहिके एनालाइज करियौ। हम एकटा छोट उदाहरण बताबै छी। चचाजीसँ 10 बरख उम्रमे जेठ एकटा व्यक्ति एखन आयल छलखिन हेँ, आओर ओ चचाजीसँ एकटा बल्ब लेलखिन हेँ, एकटा होल्डर लेलखिन हेँ, प्लग हुनका कहलखिन हेँ जे अहाँ सेट कऽ कऽ दऽ दिअ, ओ देलखिन हेँ। चचाजी कहलखिन हेँ जे ठीक छै, अपना जे एगो अनुभव होइ छै ताहि हिसाबसँ, या हम रहियै अहाँ रहियै केओ, जे हँ भाइ नया छै, फ्रेश छै सभटा चीज, लेकिन ओ कहलखिन नहि एक बेर चेक कऽ लहक ने। जखने चेक केलखिन हँ तऽ ओहिमे कनि टेक्निकल फॉल्ट भेलै। हमर सिंपल कहनाम अइ, जखन हमसभ अपन अभिभावक लगमे नहि जेबै, हुनका लग नहि बैसबै, हुनकर विचारके नहि बुझबै, हुनकर अनुभवके नहि बुझबै, ताबे तऽ हमसभ नहि कऽ सकै छी। आओर ई चीज राजनीतिक परिप्रेक्ष्यमे तऽ बहुत भेलैए, लेकिन हमसभ जे ई इंडस्ट्रियली एगो छै, जे एगो बिजनेसके रूपमे छै, एहिमे एहि विचारके कहियो कोनो मोजर नहि देल गेलै, जाहिके वजहसँ आइ हमरा सबके जाय पड़ैए शहरमे, आओर ओतऽ 10 बाय 10 के जे रूम होइ छै ओहिमे रहऽ पड़ैए, आओर पूरा जीवन रहिकऽ हमर सबके गाँवमे घरपर ताला लटकल रहै छै, आओर हमसब बात करै छियै लम्बा चौड़ा। अरे सरकार, अहाँ किछु करियौ, नहि किछु करबै तऽ कमसँ कम आसपासके लोकके समर्थन करियौ, ओकरा आगाँ बढ़बियौ। ई चीज एगो फैक्ट छै। बहुत बहुत बढ़िआँ ई चीज अहाँ विचार कहलियै। इएह चीज लऽ कऽ मिथिला पाछाँ भऽ रहल अइ। सबसँ मेन पॉइंट इएह छै, करब नहि बात बनायब, तऽ बात बनेलासँ तऽ काज नहि होइ छै। ओ तऽ बहुत आदमी केलकै, ओ तऽ बहुत कऽ लेलकै, लेकिन कार्य जमीन पर किछु हेबाक चाही, बिना कार्यसँ किछु नहि होबऽवला छै। तऽ बहुत बहुत धन्यवाद, आभार अहाँ सब गोटाके। संग बनेने रहू, आशीर्वाद दैत रहू। आओर जे किछु भऽ सकतै करबै, चूँकि हमर एगो ध्येय अइ, हम उएह ध्येयके साथ एतऽ आयल छी जे जे किछु भऽ सकतै एहि सोसाइटीके लेल करबै, एहि समाजके लेल करबै। अगर किछु बहुत बड़का भऽ गेलै तैयो हम अति प्रसन्न नहि हेबै, आओर अगर नहि किछु भेलै तैयो हम कहियो हतोत्साहित नहि हेबै। एहिना हँसैत अहाँ सबसँ भेँट करब। आओर चाहै छी जे युवा सब इंडस्ट्रियली रूपसँ मजबूत होइत आबथि आओर हमसब मिलकऽ काज करी। जय हिन्द, जय मिथिला।